हे ये कक्का से कहली पप्पा से कहली, कक्का से कहली पप्पा से कहली, तैयो पड़ल छी कुमार ये। सुनू ये नवकी भौजी, सुनू ये नवकी भौजी, कोनो लगाबू जोगार ये। सुनू ये नवकी भौजी, कोनो लगाबू जोगार ये। सुनू ये नवकी भौजी। बाप रे, आइए बाबा। कस मस जवानी करे भौजी। बियाह करे के मन या? बाप रे, पूरा मन बियाह करे के, बुझलिए? की कहू, ने हमर बाबू ध्यान दे है, देखियौ। ने कक्का ध्यान दे, ने भैया। एगो अहें पर आबऽ आस वाला है। भविष्य के एकटा बात अहाँके कहै छी। हाँ। बुझली, बियाह जे कऽ लेबै, अहीं कहू, अहाँ धिया पुता तऽ नहि छी, बियाह जे भऽ जायत अहाँके तऽ हाँ। अहाँके मौगी हमरा लग रहऽ देत? न। आँय? आ अहाँ चाहै छी जे हमरा लग नहि रही? देखियौ भौजी, हम तऽ चाहै छी कि हरदम अहें लग रही, तऽ? लेकिन अपनो जे हो जाए है ना बियाह शादी, कनि नीक रहे, हमर से सोचे। अच्छा, बियाह जहिना होय तहिना मौगी कहत कि चलि जो दिल्ली पंजाब का। हाँ। हाँ, आ एतौ गिरथाइन बनल रहत तऽ पता। फेर ना अहाँ हमरा लग रहब, नहि हम अहाँ लग रहब। ओहो, आ ये भौजी, तें भैया बाहर है ना? हाँ, तऽ अहाँ ठीक एतऽ छी। छियै। तऽ तऽ एकर मतलब है कि कुमारे रहै में फायदा अहाँ है। छी ने तऽ हमरा भैयाके कोनो जरूरते नहि छै। बाप रे। देखियौ, दुइयो दिन कतहु काज करे अहाँ जाइ छियै, हाँ। अपने मान के ने उपाय हमरा दऽ दै छियै। हम्म। भले नहि कमाइ छी अहाँ, लेकिन दुइयो दिन जे काज करै छी कतहु तऽ उपाय हमरा दऽ दै छियै। अपन मानै छी तऽ ने दै छियै। मौगी जे चलि आयत तऽ हमरा दिअ देत? आइ भौजी, हमरा लग है मौगी जे है ना, काम करावे वाला दवाई है। दवाई? नहीं, जेना देखियौ एंटीबायोटिक। एंटीबायोटिक। जेना भैयो पहिले घरे पर रहै छलै, आ जहिया से बियाह केलक, देखियौ, 10 20 दिन के बाद बाहर गेलै। हम तऽ आब चाहै छी हाँ कि भैया जेहो साल में दू बेर अबै छै से नहीं। आ हमरे लऽ लिअ बे, बाबू काम धरा दे है, हमरा कामे पर नहीं मन लगे बे, आबि जाइ छियै। ना हमरा अहाँ बिना मन लगी, ना हाँ। अहाँके हमरा बिना आ मन। देखियौ, आइयो लऽ गेलै छलहुँ किराना स्टोर में, कहलकै चल काम कर। देखियौ, वहाँ धरा देलकै ना, फेर अहाँ बेगर मोने नहीं नहीं कमाउ लगे है। ये मन नहीं लगे। आ देखियौ, अहाँ लग रही के बे रोटिए बेल दै छियै, हाँ। अहाँके साड़ियो साया खींच दै छै तऽ अहाँ बड़ नीक, तऽ? बड़ नीक लगे, पता नहीं, अहिना आनंदे समय अलग कटि है। जेतै, हम हाँ। अहाँके निमाह देब। हाँ? लेकिन बियाह करऽ के बात मन में नहीं राखू। बियाह करब कि फंसि गेली अहाँ। हाँ, तब बुरी तरह से। अहे के बाद देखियौ, अभी हम कहै छलियै कि सबके कनिया कहबै एकटा बिहार। कनिया एकटा बौआ एहन जिंदगी के कचरा छी हाँ। जे एक बेर अहाँके जिंदगी में चलि आयत कनिया तऽ ओहि कचरा के अहाँ बाहर नहि कऽ सकै छी। बाप रे, कऽ हमरा सकै पता छियै। है ने छै। आ ये हमर दोस्त बहिन जते मिलल, सब कहे बियाह करे से बड़ जन्नत मिले है, स्वर्ग भेट जाए है, से सब। झूठ बजैया। आँय? झूठ बजैया की कह जकरा सास सबके ना जाके उकैट देबै। आब हमरा से झूठ बजल गद्दारी। आ देखियौ, अहें एगो चीज जे आ हमरा बाबू बढ़िया की बढ़िया छै? सलाह दै छै। वएह ने, बाबू की छै? बाबू तऽ अहाँके कहबे कर, कमा खोटा के हमरा दे जे हमरा ढेका में पाई के मुठा रहत। ए, अपना सुख ला। हम तऽ बुढ़बको नहि छी देखू, हम जे कमा अहाँके कमा के देखू, देब। देवर कहियो नहीं बुझली बौआ अहाँके। हम हाँ। अहाँके अपन साये बुझ के हम अहाँके समझेबै आ बुझेबै। देखियौ भौजी, अहो जे हमरा देवर बुझै छियै ने, हमरा नीक लगे। आब देख, आइ अहाँ खोलि देलियै ने बात कि बियाह नहि करैके चाही। हाँ। आब हम बियाह के बारे में सोचियो नहि सुनू, सकै छी। अहिना अहाँ कमा कमा के 2 दिन कमाउ, 4 दिन का, हम तऽ कहै छी अहाँ कमेबे नहि करू। आ कमाउ तऽ लोकले में कमाउ आ हमरा देने जाउ। नहि भौजी, देखियौ, कमा उमा लै छै ने तऽ जे कुछ पैसा भऽ जाइ है हाँ। तऽ कनि मेला ठेला में उड़ावे पुरावे में नीक लगे। नीक लगै छै। हाँ। तऽ? ई बात है, नहि तऽ कोइ नहि देत। जिलेबी वाला लग जहन ठाढ़ रहबै तऽ जिलेबी वाला देखे, कथी लेबी रे, कथी लेबी? आ बोलली जिलेबी तऽ कहे पैसा ला ने। पैसा आ नहि ला। रहै तऽ घुमि के आबै छी। घूम के आबै। हाँ। देखियौ, जहन हम छिपते छी तऽ अहाँ बियाह किया करब? आँय? किया करब? सएह बुझी, देखियौ, रोटी खरकटि गेलै भौजी। जाहि घर में भौजाइ रहतै तकर देवर बियाह नहि सोचतै? आँय? हाँ, धिक्कार ओहि जीवन के। आ देखियौ, अहाँ एलियै हन तभी हमरा ई सब पता चलल। जे जे समय अहाँ नहि छलियै तऽ हम सोचै छलियै, बच्चे छलियै तऽ सोचलियै हमहूँ बियाह करबै, भैयो बियाह करतै आ सब कोइ घरमे रहबै। हाँ। हमरा की पता कि बियाह केलाके बाद फटकि जाइ है लोग, भागि जाइ है बाहर। आब तऽ हम कहियो बियाहो नहि करबै। अहिना भैया बाहर रहतै, हमरा बियाहो नहि करबै। बाहर रोटी बनबै छी, हम हाँ। खाइ छी की। अहिना कहै छी, समय बीत जेतै दुनू आदमी के। बियाह शादी के बारे में नहि सोचू अहाँ। हाँ, आब हम किया सोचब? बियाह अगर नीक चीज रहितै तऽ हम कहिया अहाँके बियाह करा देने रही। हाँ। हाँ, आ बाबू तऽ झूठे के की कमा बियाह कर देबै, ए। कमा बियाह कर देबै। तऽ आब हम ठोका जवाब दैयो देबै बुढ़वा के। अपना बाप के कहबै कि हम बियाह शादी आब नहि करबह, बुझल? आ कामो काज नहि करबह, हमरा जे मन होया से करब। आ भौजी लग नीक लगे है, रोटी बेल दै छियै, घरके काम कऽ दै छियै, बहुते भऽ गेलै। अहाँ गदगद छी ने? बाप रे, हम तऽ तऽ हमरा हमर सब कहना अहाँ मानै छी तऽ हमरा बुझाइए जेना हमर देवर हमर सैं छी, बुझलियै? हाँ। हाँ। देखी। आब आब भैया दिया तऽ बुझाइए जेना भैंसुर रही हमर, गेल छी बाहर। हाँ। हाँ। तब तो आ भैया फोन उनो करत ना तो कहबे अभी नहीं आओ, अगर आबू के कह हाँ। कहबे अभी नहीं आओ। होली में आता है। होली में जी, काज जतऽ लगा देलियै मालिक से से बात सुनि रहल छी। अब होली में एहि बेटा से बिन बेटी हाँ, बहुते टाइम है शर्ट होली। पैंट अहाँके मंगवा देब। हाँ। कोनो चीज के दिक्कत हुआ दै छी हम जे। से तऽ अहाँ कोनो चीज के दिक्कत अरे नहि। अरे जा। की कर रहल छै, की कर रहल छै तू? हैं? की भेलै बाबू? सैह छियै कर। देखी। है एकर सैह छी तू। देवर छै के सैह हो जाय तोरो सठिया जे छक। तऽ ई सब काज तोहर छौ? तऽ की भऽ गेलै, हमरा ई काम काज करे में बड़ मन लगे बुझलक। अभिये से सीखल रहबै तब ने हमरा करे में टेंशन नहि होतै। अच्छा। एहि दुआरे सीखैत रहै छियै। नहि भौजी? कनिको इज्जत प्रतिष्ठा के ख्याल नहि छौ तोरा? भेलै की बाबू? कनिकबो इज्जत प्रतिष्ठा के ख्याल नहि छौ? इज्जत प्रतिष्ठा के कोन बात? आँय? आँय? अरे तू जे ई करबिही, लोक जे देखतौ तऽ की सोचतौ, की सोचतौ? जा आँय? लोक के हम की कहियै? रे। लोक ओनाहिते सोचे वाला सोचते। बड़का बेटा तऽ करम निकलकै ना तऽ एहन कनिया भेटलै बुझलही। आइ तोरा जे ओझरा कऽ रखने छौ, इएह जे करम करबै। देखियौ बौआ, अहाँके ओझरा कऽ रखने इएह छी, जे करम करबै। ई ओझरा के थोड़ी भौजी, तऽ ओझरा के जिंदगी थोड़ी एना रखने। कटतौ। एरो हम तोरा काज लगा देलियौ, हमरा जे बेटा हमर काज करैया। ए तऽ हमरा काम नहि होता करब। मालिक आदमी हमरा पूरा उठा उठा के कहै वहाँ रखो वहाँ अच्छा। रखो, आ ओहन भीड़गर काम हम करै छी। पाँच ओरी जे भीतर जाइ छै ने बेटा, ओहिना नहि जाइ छै, बुझली ना? ओहिना नहि। हमरा बड़ नीक है, हियाँ पर खाना उना बना दै छै भौजी के आ खाना भेटिए जाइ है तऽ काम खाना करे भेटिए जाइ छै नहि? हाँ। खाने बनबऽके छौ ने, नहि बोरा उठबऽ पड़ै छौ तऽ भारी बुझाइ छौ ने, चल होटलमे राखि देबौ, चल चल होटलमे राखि हम काम नहि करबा, झूठे वाला बात नहि कर। काज और देखै छी चप्पल, देखै छी से चप्पल मारब मुँह घुमा देब हम। आ तोरा तऽ हम बादमे देखबऽ, बुझल ने? हमरा कथी देखी? सबटा बात हम बेटा के फोन कऽ के कथी? कहै हम छी। कथी कहै छी? बिगाड़ि हम कऽ की कहै छी अहाँके? तों बिगाड़ि कऽ रखने छह। हम बिगाड़ कऽ रखने छी? अपना चलन अबै तऽ अंगना टेढ़। तो पुछलहक भौजी के जे नहि बौआ देबा काज करऽ गेल छलियै तऽ किया चलि एलियै? चल के छुट्टी छै, दोकान बंद छी। छुट्टी छै, दोकान बंद छै। अहाँ बनबै छी, हम हाँ, दोकानदार के बाप मरि गेलै, बाप मरि गेलै तैं छुट्टी कोनो देने मरो छै। हम किछु नहि कते बुझै बजने है सबके पता। हमरे से टेंशन छी। हमरे